भारत आओर बांग्लादेशके बीच टी20 मुकाबलाके आगाज होबय जा रहल अछि। ग्वालियरमे 6 तारीखके होबयवला मैचमे मयंक यादव डेब्यू कऽ सकैत छथि। अहाँके हम बता दी कि मयंक यादव के छथि। मयंक यादव दिल्लीसँ घरेलू क्रिकेट खेलाइत छथि। एहिके अलावा आईपीएलमे ओ लखनऊ सुपर जायंट्सके ओरसँ 2023मे 7टा मैच खेलने रहथि। एहि 7टा मैचमे ओ धमाकेदार गेंदबाजी कऽ कऽ विकेट सेहो चटकने रहथि, लेकिन ओ चोटिल होबयके कारण पूरा आईपीएल नहि खेल पेलथि। लेकिन अहाँके हम बता दी कि मयंक यादव आईपीएलमे 156 के स्पीड तक गेंदबाजी केलथि। हुनकर गेंदबाजीसँ न केवल विकेट खसल, बल्कि हुनकर चर्चा काफी भेल। ओ कहल जा रहल छथि कि कई स्पीड गेंदबाजी करऽवला बॉलरके रिकॉर्ड